ठंडीमे हमरा छोड़ि के आ बेटा पुतोह के चल गेल नैहरा। बाप रे बाप, केना रहू से नहि कही। ठंडीमे अपने तऽ चलि गेल टूर मारै लए, अखन हम बैठ के ठुठरि रहल छी ठंडीमे। बाप रे बाप, एते ठंडी लागैया से नहि कही। चलू ने तकै छी, चलू भौजी। बुढ़बा, बुढ़बा जगले छै ये भौजी, बुढ़बा जागली तऽ चोरी केना करबै? इएह तऽ बात है। बुढ़बा जब जागले हेतै, केना के सामान चोरा के लऽ जा सकबै? आय आँय, कोनो आइडिया लगाउ ने भुजिया। कोनो आइडिया लगा, आइडिया। देखियौ बुढ़बा के केना के भगाबै छी। हाँ भौजी। बाबूजी, बाबूजी, बाबूजी! हाँ, हाँ। गदैया, गदैया, हिनकर बथानी में आगि लागि गेलन। हाँ। दौड़ाओ बुढ़बा। बाप रे बाप, आगि लागि गेलै? हाँ, कोई घूर टाइप का। अभी यहाँ पुआर धरल के पूरा आगि लागि गेल। जाथुन जल्दी। बाप रे बाप, केना बचतै से नहि कही। गदैया, गदैया, कहाँ कहाँ बुढ़बा गेला? चुप गेलै बुढ़वा। देखली केना भगा देलियै से? ये भौजी, हमर कते बढ़िया है, कते आइडिया लगबी हो। अरे, दिमाग लगाबे, हर चीज होते, किया नहीं होते? आब तो हम फाइल से चोरी करबै, हर चीज सब कुछ उठा उठा कर लऽ जेबै अपना घर में। हाँ, ई सब शुरुआत करबै दाई। सबसे पहिले राशन पानी सा। ला, अपना घर में तो खानो नहीं बनल। गदैया, गदैया, ये कोबी के फूल दाई, देखियो ना। दिया ना बोली, धरो ना। एक काम करो। ये भौजी, सबटा नहीं लेके छै कहीं। जतऽ। हाँ, मिरचाई, हाँ, आदि। आदि, हाँ। दाई, एक काम करू, एक काम करू, अहाँ दाहिने आउ, दाहिने दौड़ कऽ तब निकलै छी। ओढ़नी लऽ कऽ आब। गदैया, गदैया, ओहिमे कथी छै? ऐ, ओहो, चाउर! गे माय, गे माय, कते सुन्दर चाउर छै। गदैया, गदैया, कर आ आ भौजी, धऽ देले चूल्हे लग। निकालो दाई, निकालो दाई, निकालो दाई, लुआ दाई, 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 निकालो। ओढ़नी पर ढालो, ढालो, ढालो। बढ़िया जी का, बढ़िया जी का, मिला मिला। तोरी बहिन, ई की हम देख रहल छियै? देख। उठ, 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 उठ ना भौजी, छोड़ दे। रौ बहि, बम्मापुर वाली के गेला अखन आधो घंटा नहि भेलै आ ई चौरा पट्टी वाली के देखहक, दालि चाउर सब चोरी करि रहल छै। बाप रे बाप! तान हो, तान हो, तान हो। अब कथी ले, कथी धऽ दियौ, धऽ दियौ। एना करै छियै, बम्मापुर वाली के फोन करै छियै अखन। अखन फोन करै छियै आ तकर बाद बतबै छियै। एतै बैस के फोन करै छियै। देखहक तऽ, आँय, ओ अखन नहिरो नहि पहुँचल हेतै बमापुर वाली आ से देखहक, ओकरा घरमे डाका डालि रहल ई सब। आँय, हेलो। हेलो, के? बमापुर वाली? हाँ, हम बम्बेपुर वाली बजै छी। हम चूनालाल बाजै छी। ओ चुनालाल, की बात बौआ, किया फोन केलियै? है धर जा, किया फोन केलियै हन? आँय, अहाँ हमरा हाथमे चाभी दै छलियै तऽ अहाँके साइकिल की चोरू चक्का है? एकरा हाथमे किया चाभी दै छियै? आँय, आ जकरा हाथमे चाभी देलियै, हवे देखियौ ने, उएह अहाँके घरमे हवे दालि चाउर चोरा रहल यऽ। हमरा घरमे दालि चाउर चोराबैया? हाँ। के दाइ, के दाइ, अहाँ फोन रखू, हम अखन नहिरो नहि पहुँचली, हम आबि रहल छी। हाँ, आउ ने जल्दी सन, जल्दी आउ, हम निगरानी केने छी एकरा। हाँ, ठीक छै, राखै छी। आब आबै है तकर बाद बतेतै। हाँ। दाइ। हाँ भौजी। दाइ, एक काम करू, अब घरमे से की, अच्छा, अब टीवी, टीवी निकालने से कोनो सामान देखो ताकि मेकअप के सामान। आब देखहक, आब एलै खेल में मजा। हाँ, केबाड़ ओना नहीं खुलब। आब जब तक बम्मापुर वाली आयत नहीं, तब तक आई केबाड़ नहीं खुलब। के छी? के छी? हम छी, हम चूनालाल। हाँ, है, इएह इएह काम करै छी अहाँ? हाँ, इएह काम करै छी ये? अहाँके हाथमे चाभी देलक तऽ अहाँ की बुझलियै, सबटा सम्पत्ति हमरे दऽ के चलि गेल? आँय, लूटै छियै ओकरा घरमे से। बाप रे बाप! हम कहाँ कुछो करिए, कहाँ कुछो करिए हम? कहाँ कुछ के लिए? हैया आबैया तऽ कहै छी। हाय, के बात खोज देना बुआ। अहाँके देलक घरके रखवाली करै लए। घर ई नहि- घर सफाई सर सफाई करै छियै। आबै दियौ, हम फोन कऽ देलियै बमापुर वाली के, तकर बाद बतायत। बौआ ये गोर लागै छी, खोल दियौ ने ये। गोर लागै छी? हाँ, खोल दियौ ने, के बात के बात, खोल दियौ ने। मुँह कान सुन रही चल छै छुनी। के माय के। एहने काम करै छियै। अखन हम नहि देखलहुँ चाउर ओकरा डिब्बा में से निकालै। उ चाउर छलै सूरा भगल, ओकरा साफ करै छलियै। आहा, खोइछा में जे रखने छियै से। खोल दियौ, खोल दियौ, खोल दियौ। दालि जे देखलहुँ अखन जे डिब्बा में से निकालै, तऽ डिब्बो में कहियो ने, दालिओ में कहियो ने सूरे धेने छलै। दालि में? हाँ। दालि में ओ खोल देने है। और नहि जानि की सब चलेने हबै के देखलक हम। खोल दियौ ने, गोर के देखलक? आबै दियौ, तकर बाद घर खुलत। कहाँ से अहाँ चलि एलियै? कि तो कि हम तऽ हैया आतौ छी। बाप रे बाप, एहन लोक नहि देखलहुँ, बाप रे बाप, एहन लोक नहि देखलहुँ। केता केता अखन हमरा चूना लाल नहि कहाँ कहाँ कहाँ? आइए है, हे हे, घर में देखियो ना डॉक्टर। घर में? हाँ। हम एकरा चोटी के नहि देबै। ए कथी कथी बुझै छी अहाँ सब? आँय, विश्वास पर कोनो चीज करै ला, विश्वास पर अहाँके चाबी दे के गेलो, चोरी करै ला नहि कहू। या देखियो, हैया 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 हैया। काजी की से ई बहुत चिकन है, देखली भोल भाल के बहुत आदमी के भीड़ के देखे है। है हैया, ई देखियो बेचारा ने। चूना लाल से चाबी देख, देख, आइ, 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 रुकू ना। कतऽ जाइ छी? आइ, इएह लए अहाँके चाबी दऽ के गेल छलहुँ? आइ। आँय, अहाँके ये, अपना ये समझ भौजी, के हम कहले एको छलहुँ। रत्ती लाज शरम नहि होइया? आइ अहाँ पर एते विश्वास कऽ कऽ हम सब गेली जे से ससुरारि जाइ छली आ तब अहाँ जे से हमरा घर में धक्का डालै छली। हम का कुछ चोरी छलियै? मारल धेले तऽ हैया हैया। निर्लज्ज रहितै। हैया। आइ देख, देख, आइ, गे। नहि विश्वास के होय। दाय के दाय चाउर लऽ के जा रहल हँ। पैसा। पूरा हम बहार कऽ दै छी, गे। पैसा कथी है, कथी है? आँय? देखा। गाय, बाप रे बाप, देखियौ। हे, तू देख मनसा, तू तू ही ना कहली कि चारा पट्टी वाली बड़ चिक्कन छै, सबटा विश्वास कर एकरा पर धोके जाई संपत। आइ देखली ना, अपने आदमी सरिया के कान काट लेलकै। आँय? आब की सजा दू अहाँके, की सजा दू? तऽ जुर्माना देबै हम। ना ना, चल धोछिया नहीं तन चल दे। कुछो नहीं। नहि, और की सब चलेने है से देखियौ ने, छोड़ि की दे की सबके। सामान सब छल अहाँके। कहता अब देखियौ के ना। मुंह कान सुंदर कऽ भऽ कऽ आ तब जे चोरी करने फिरै छी अहाँ सब। अहाँ केहन छी? हैं? अहाँ केहन छी? आँय? जेहने भऽ जाय तेहने अहूँ भऽ गेली। बेचारा भऽ जाय। दोसरा घर में बियाह करे के एते करबै अहाँ? जे चोरी अहाँ। सासुर में की करबा? सासुर में इएह काम करबा बियाह के धऽ भेला देलियै बाद? अहाँ। सासुर में बीचे घर में आग लगैतै और की करतै? जेना भऽ जाय आग लगाबै। है। दालि दऽ दियौ। मुंह बंद कर, मारि देबो। निक, हमरा घर में आग चल जाय ना, छोटी लगा के चाट देबो। धोछी निर्झनिया नहीं तन चोरनिया। भौजी भागू नहीं है। चल गेल काका डाल के चल गेल धोछिया। ये आब देखलियै यो के बौआ। नीक आदमी आके खराब एगो बात है। कहू, हमर मनसा के ना आँख में मोतिया बिन पकड़ले छलै। हाँ, एगो हाँ, सुंदर मोतिया आदमी बिन के पकड़ले। चोर चुहार है आ ऊ भौगी बड़ चिकन जे घर में से सामान चोरा चोरा के लऽ के जाइ छै ना। चलिए, ई दाबियो। जे करबाक या करू अहाँ सब, हम चलै छी, चलै छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन केहन गाँव घरके मौगी सब होइ छै। आँय आइयो विश्वासे पर नहि ओकरा हाथमे चाभी देलकै से कनि घरके देखभाल करब। आँय, आ से देखियौ केहन मौगी छुद्दर छलै। देखलियै दालि चाउर सब चोरा चोरा के टपबै छलै अपना घरमे जब देखलकै सुन सुनाटा तऽ। आँय, एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती ओ मौगी केलक से गलती अहाँ सब कखनो नहि करब, बुझलहुँ?